मिथिला लेखक मंच के तत्वाधान में महाकवि मैथिली पुत्र प्रदीप का जन्म दिवस मैथिली साहित्य परिषद दरभंगा के प्रांगण में मनाया गया, जो पत्रकार विनोद कुमार की अध्यक्षता में संपन्न हुई। इस अवसर पर प्रोफेसर उदय शंकर मिश्र ने अपने संबोधन में मैथिली पुत्र प्रदीप को एक लोकप्रिय कवि बताया। लेखक मंच के तत्वावधान में आइ अहाँके मैथिली पुत्र प्रदीपक जन्मदिन छै, है ने? तऽ आइ अहाँके जन्मदिनके अवसर पर जे ई सब हमसब एतऽ जुटल छी। एहि कार्यक्रमक अध्यक्षता एहि शहरके सबसँ वरिष्ठ पत्रकार विनोद कुमार जी कऽ रहल छथि। एकर संयोजक जे छै से चंद्रेश जी छथि। अहाँके डॉक्टर उषा झा, सुनीता जी, स्वर्णिम किरण जी, अहाँ नाजिया हसन जी, हिरेन्द्र बाबू समेत छथि अहाँके लोकसभ वक्ता लोकनि। आइ प्रदीप जी 1936मे जन्म भेलनि आ 2020मे हुनक जे से मृत्यु भेलनि। आइ एतहु जन्मदिन मनायल जा रहल छै दरभंगामे आ हुनकर गाम कथवारमे सेहो मनायल जा रहल छनि। प्रदीप जी 3 दर्जनसँ ऊपर पोथी हुनकर छपल छनि आओर ओ क्रान्तिकारी कवि छलाह, भक्त कवि छलाह आओर मैथिली साहित्यके एकटा बहुत प्रखर आन्दोलनकारी छलाह जे आइ हमरा सबके बीचमे नहि छथि। तैँ हमसब एहन आओर आइ अहाँके सङ्गे सङ्गे विश्व मातृभाषा दिवस अइ, जाहिमे अहाँके 5टा बंगलाभाषी जे 1952मे जे से ढाका विश्वविद्यालयमे शहीद भऽ गेल आ ओहिके लेल अहाँ बांग्लादेश बनल 1971मे आओर 2000 ईस्वीसँ अहाँके यूनेस्को द्वारा विश्व मातृभाषा दिवस मनायल जा रहल अइ। तैँ मातृभाषाके प्रेम करी आओर मातृभाषाके प्रेम केनाइए प्रदीप जी लेल असल श्रद्धांजलि हैत। हम उदय शंकर मिश्र, संयोजक मिथिला लेखक मंच। तऽ जहन कि हिसाबसँ देखल जाय तऽ अंग्रेजी जहिया चरवाहाक भाषा रहए 14वीं शताब्दीमे, तहिया मैथिली समझ शुरूसँ ओकर काज शुरू होइ छै। हमरा विद्यापतिसँ पहिले ज्योतिरीश्वर आ एकसँ एक रचनाकार भेलाह जे जे हम मैथिलीके अहाँके ओहिसँ पहिले रचना भेलै। ठीक छै, क्लासमे रहथि तऽ एकटा एखन नाम नहि आबि रहलैए, पहिल कविता संग्रह हुनकर 7वां क्लासमे छपल छनि। 7वां क्लासमे, 7वां क्लास पास केलक, 7वां एलै, नहि पढ़ऽ लगलै तऽ संस्कृतक रचनाकार सब मैथिलीमे ओकर अनुवाद संस्कृतमे लिख कऽ लिखऽ लगला जे कहुना लोक पढ़त। बादमे ओहो अनुवादसँ काज नहि चललै तऽ ओ संस्कृताह रचना शुरू केलनि। मने हमरा लोकनिके ओतऽ हमसब सुविधा भोगी छी। अखने ओहियो दिन बाजल रही, एकटा रचनाकार अखन बोली कहै छी जे हमरा